हे भगवान, आइ हमरा तू तते ने गरीब बना देलक जे अपन माय बाप के छोड़ के हवेली में काम कर रहल छी। एहि उम्र में हर बच्चा अपना माय बाप के चाहते रहै छै, पढ़ाई लिखाई करै छै। हम 2 गो रुपैआ कमाइ खातिर दोसर जगह काज कर रहल छी। ओनाहितो आइ हमरा माय बाप के बहुते याद आबैया, बहुते याद आबैया। हे भगवान, केकरो ततेक ने धन भी दऽ दै छ जे ओकरा राखै के जगह नहि रहै छै, आ केकरो ततेक ने गरीब बना दै छ कि खाय खाय बिना तलछित रहै छै, तलछित रहै छै। चुनालाल जी मलकिनी, कहलियै गिलास पानि पिलाबऽ तऽ। लऽ कऽ आबै छी मलकिनी। मलकिनी एक गिलास पानि मंगलकै, देने आबै छी। लिया मलकिनी, हरिओ चुनालाल, घर दुआर साफ कऽ देली ने ठीक से? हाँ मलकिनी, घर दुआर छपटा छाप कऽ देलहुँ, किचन छाप कऽ देलहुँ, बर्तन सब सब माजि के राखि देने छियै। आइ शाम में किछु गेस्ट सब अयतै आ सबटा खाना तोरे बनाबे पड़तौ। लेकिन मलकिनी, हम तो सोचने छलहुँ कि आइ कनि अपन गाँव जैतहुँ, मैच मिले ला, मैच के बहुते याद आबैया हमरा, कियाकि गाँव गेला बहुते दिन भऽ गेलै। सोचै छी गाँव जाउ, अपन माय के कोला में बैठ के कनि माय साथे बतियाबी, माय गलम गलम खाना बना के अपना हाथ से खियैते। बड़ा याद आबैया माय के। मलकिनी, हम अपन गाँव जाउ आइ। केहन बात बाजि रहल छी चुनालाल? आइ घर में एते काज छै और गेस्ट सब आबि रहल छै, कहै छी गाँव जेबै, ई केना तू चलि जेबी गाँव? मलकिनी, हम अहाँके हाथ जोड़ै छी, आइ कनि हमरा अपना गाँव जाय दिअ, माय के बहुते याद आबैया। आइ भैला अहाँ सम्हारि लिअ ने, फेर एबै तऽ हम अपने काज करबै, सबटा काज करबै हम अपने। चुप रह, ज्यादा बकवास नहीं कर। तोरा ऊपर 20,000 रुपया एडवांस हौ आ तू गाँव चलि जेबी माय से भेंट करै ला, तऽ पैसा के सधेतै? मलकिनी, हम काम थोड़बे छोड़ि रहल छी। अरे हम पैसा उठेलहुँ हन तऽ हम पैसा छदेबै काम कऽ के, लेकिन आइ भरि जाय दिअ हमरा गाँव, गाँव जाय दिअ, गाँव से एबै तऽ हम फेर काज करबै, पैसा छदा देब। ठीक छै, यदि तू एते जिद करै छै तऽ जो और माय से भेंट कऽ के शाम तक चलि अइहे। ठीक छै, ठीक छै, हम शाम तक चलि आयब। हे भगवान, मलकिनी हमरा छुट्टी दऽ देलकै। हमरा मलकिनी छुट्टी दऽ देलकै, आइ हम अपन माय से मिले ला जेबै गाँव। ये ये ये। हे भगवान, कते बदनसीब माय छी हम। सबके बाल बच्चा अपन माय बाप के साथ रहे छै, हमर बेटा कते दूर जाकर काम कर रहल है घर में। पता नहीं हमरा बेटा से की करबै, तो नहीं करबै तो नहीं जान। एक रत्ती के बेटा हमर पढ़े लिखे के उम्र में जाकर काज कर रहल है। आइ जे हमरा हाथ में पैसा कौड़ी रही या जमीन जता रही तो अपना बेटा के काम करेला नहीं जाए देते। आई अपना बेटा के अपना पास रखती, पढ़ती लिखती, नीक शिक्षा देते। नहीं मजबूरी लाचार के कारण हमर बेटा दूर जाकर काज कर रहा है। पता नहीं हमर बेटा केना होत नहीं होत। हमरा बेटा के बहुत याद आवे। भगवान के जिंदगी बना देलु कि अपना बच्चा से मिलते दूर रहे छी, कुछ कही के नहीं। हमरा मन करे अपना बेटा के देख दी, अपना सीना से लगा कर रख दी, अपना हाथ से किए थी पिए थी, दूसरा लेकर नाम अपना बेटा के स्कूल पर आ गए। मालो जाल में बड़ा परेशानी। एगो आदमी जे छै एकरा पर हमेशा मोस्ताइज रहियो। हौआ घर वाला हमर चलि गेलखिन काम करै ला, आ भरो दिन जे छै हम एकरा साथे जे छै लागल रहबै, कुट्टी काटि के देबै, घास आनबै, सबटा जे छै एकर हम खिएबै पिएबै। की गे लक्ष्मीनिया? ये चोरापट्टी वाली, दरभंगा वाली? हाँ बुझियौ, अहाँ तऽ देख कऽ मुँह घुमा लेली, बजबो नहि करै छियै। कते दिन से अहाँके हम देखबो नहि करै छियै। एहन कोनो बात नहि छै, काज पर जा रहल छियै। काज पर? हाँ। कते दिन अहाँके दुल्हो से पुछली से कहाँ रहै है चोरापट्टी वाली, तऽ कहलखिन कि कामे काज पर, कामे काज पर। लेकिन एते कते बिजी रहै छियै ये? की कहू बहिन, हम एगो एनजीओ संस्था चलबै छियै। एनजीओ संस्था ई की होइ छै हम नहि समझली बहिन। ये बहिन, हम सब बाल मजदूरी पर रोक लगाबै छियै। देखबे करै छियै आइ काल्हि गाँव घर में छोटा छोटा बच्चा सब होटल केबिन में जाकर काम काज करै छै। आब अही कहियौ, ओते छोट बच्चा काम काज करतै तऽ पढ़तै लिखतै कहिया? तऽ ओहन ओहन बच्चा के हम सब खोजलहुँ, तकर बाद पढ़ाई लिखाई के बारे में समझेलहुँ बुझेलहुँ। अगर नन्हेटा से काम काज करतै तऽ ओकर देह हाथ तऽ टूटि जेतै, फेर पढ़तै लिखतै कहिया? ओ ई सब काम करै छियै? हाँ। बड नीक करै छी, बड नीक करै छी। आब तऽ सरकारो देखै छियै कते रंग के योजना दै छै। वैसे बहिन, अहाँके बच्चा की करैया, पढ़ैया कि नहि? हमर बच्चा आब की बताउ बहिन, ये गरीबी के कारण, पैसा कौड़ी के कारण जे छै प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ा पेलिए, ताहि दुआरे जे छै सरकारिये में नाम लिखा देने छियै। बच्चा सबके पढ़ै छै सरकारी में। कोनो बात नहीं बहिन, सरकारी स्कूल में पढ़े तऽ पढ़े दियौ। आब तऽ देखै छियै सरकारी स्कूल में कते सुधार भेलै शिक्षा में। आँय, ओनाहितो भी पढ़े वाला बच्चा जे रहत तऽ कतौ भी पढ़ि लै छै। पढ़ दियौ, पढ़ाई लिखाई में मन तन लगै छै ना। चाची गोल लगै छी। आहा, चूना ला लिअ आ नीके रहू। छी ना बढ़िया? हाँ चाची बढ़िया छी। छुट्टी में घर एलियै हन, मैं से भेंट कर ले। ओ छुट्टी में घर? हाँ हाँ हाँ, ए अब कखनो हम अहाँ आयल से भेंट कर ले। हम जाइ छी घर। बहिन, ये बच्चा के छै? एकरा नहि चिन्हलियै हम। ई बताबू कनिया, एहि बच्चा के बहुत दुख भरा कहानी छै। बचपने में एकर बाप मरि गेलै, आ एकर माय जे छै बहुत दुख काटि के जे छै एकरा पोसलकै, लेकिन गरीबी मजदूरी के कारण जे छै एकरा एकरा भेज देने छै बहुत दूर काम काज करे के लिए। आ ओतऽ से जे छै काम काज कऽ के पैसा कौड़ी भेजै छै माय के, ओहिसे ओकर घर द्वार चलै छै। हे भगवान, एते छोट उम्र में ई बच्चा काम करै छै? तऽ बहिन, एकर पढ़ाई लिखाई कतऽ से पढ़ेतै लिखेतै एकर माय? उ बेचारी तऽ दिन खाइ छै तऽ राति ला झोकै छै, राति खाइ छै तऽ दिन ला झोकै छै, तऽ एना में अपने जे छै गुजारे नहि होइ छै, तऽ पढ़ेतै लिखेतै कतऽ से? ओ तऽ ई बात छै। ओना बहिन, कतऽ एकर घर भेला? टिन्ही टोला। टिन्ही टोला? हाँ। अच्छा ठीक छै, हम एकर माय से बात करबै। आइ कते नीक लागे तू अपना कोला में बैठा के हमरा घुमा रहल छै। ओ तऽ हमरा तोहर बहुते याद आबत रहैया कि काज तू हमरा अनैते सब दिन कोला में बैठा के तू बैठलैता, कते नीक लगतै। बेटा, हमरो मन करैत रहिए कि अपना बेटा के अपना हाथ से खाना खुआ, एते गोदी में बैठे रहू। मगर की करू बेटा, मजबूरी के कारण हम थोड़ा काज करे ला भेज दिली। बेटा रे, बहुते काम करबै है। हम की बतैयो तोला, 4 बजे भोले उठे छियै, झाड़ू पोछा बर्तन सबके धुए छियै, पानि भरे पड़ैया, खाना बनबे पड़ैया, 12 बजे राति तक काज करे पड़ैया। माय 12 बजे राति तक कखनो जे मनो होइया 1 घंटा सुति लै, जाकि देखै हमरा सुतल तऽ बड मन मारैया माय, बड मन मारैया, गोल बंद कऽ के मारैया हमरा। तोरा मारै छौ? वो जे नहीं हुए तो कोई कलेट चटा देंगे तुमको। बेटा कैसा निर्दयी रे, ओकरा बाल बच्चा नहीं है, जितना टाके बच्चा से इतने काज करबे। अरे वो तो खोरे चले, हम ओते काम काज नहीं करबे, बस तनका पानी दे जाते, चाय भी बना के दे जाते। हमरा के पता चल जेते काज करबते एते काज खैला के बावजूद हमरा बेटा के ना मारत पीटत। ए बेटा की करियो, हमरो पास तो मजबूरी है। आज तोर बाबू जे जिंदा रहते को तो तोरा ये काम काज नहीं करे पड़ते को बेटा, नहीं करे पड़ते को। यह दुआने तो मैं हमको करे पड़े या नहीं तो हम ना छक नहीं छे जे स्कूल में पढ़ती शिक्षा ज्ञान मिलता, लेकिन की करूँ हम आई मजबूरी हालात के कारण आई दो चल वो तो काज करे पड़े या हवेली में काज करे पड़े या हमरा। की करबी बेटा, सब चीज मजबूरी करबे इंसान से, हर चीज काम काज या कोई नौकरी चाकरी हर चीज मजबूरी के कारण करे पड़े, वही मजबूरी के इंसान फायदा उठावे लगे बेटा। ओकरो फर्स्ट बाल बच्चा होते ने उ जे समझती इतना टा के बच्चा के मारे छे पीटे छे ते रात ले काम करबे छिए से ओकरा एको रोटी ने माया दरेगे बेटा। वो पैसा ले कैला नहीं, मैं कहाँ दिल के पाई कल के कि तुम तो 20,000 रुपया एडवांस उठा के मैं के भेजे हो, तुम जब तक सजाओगे ना तब तक 1 रुपया नहीं दूंगा। अब होत मैंने मैं ये लिए तो हम लड़की कर गए जे अभी जाओ अच्छा आज तक घूम के चले आना। नहीं बेटा अब तोरा नहीं जाए देबो, हमरा को आते हम रखबो, अब तोरा हम नहीं जाए देबो। होता वो बड़ा नी दर्द है हमरा बेटा के केना को के मारे है बेटा। कहाँ गेल रे छोरा, जल्दी जल्दी ईंटा राख दे। हैया मालिक कहलू की मालिक, हाँ अब कनके ईंटा ले गेले हन, 6टा ईंटा उठा ले लिए हन। कनके रह गेल? हाँ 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 तो उगना जल्दी जल्दी। ठीक छै मालिक, ठीक छै ठीक छै, हम लाइक नहीं आबै छी। बड़ी तेज छै काम करे में, जाहिमे भीड़ दै छै ताहिमे तुरंत काम करे छै। कहला हाँ तिन्ही टोल यहाँ छै? हाँ तिन्ही टोल तो यह है। अच्छा एक बेटा के बच्चा के देखे छी जे काज करे केकरो ओतऽ, अरे कोनो हवेली पर वो काज करे छै। न हमको मालूम नहीं है। अत बेटा के लड़का छै। न हमको मालूम नहीं है कौन हवेली में काम करता है इसे। अरे बाबा अहाँ के जब घर अतैया तो देखने होबे न कतौ काज। घर है तो वैसे क्या भल, घरे घरे हम जाते हैं देखने के लिए। अते छोट बच्चा छै, कतऽ काज करे छै, कतऽ काज करे छै, कते जगह पुछलिए कतौ नहीं पता चले। अब केकरा से पुछिए, नहीं देखने छियै? ना ना। ओ अरे बताओ ना अगर देखने छियै तो। हम देखे रहते तो हम बता देते ना। अच्छा ठीक छै। कहाँ खोजिए लड़का के, कतऽ काज करे छै नहीं करे छै, कतऽ कतऽ खोजिए हम। बेचारा एते छोट बच्चा लऽ कऽ काज कर। अरे लड़का तू, हम तो तुम्ही को खोज रहे थे। की भेल, किया खोजे छियै? अहाँ के कोनो काज करबाक या? हमरा कोई काज नहीं करबाबे के या। आँय अहाँ के my बाप केहन या? अते छोट छियै अहाँ, अते छोट उम्र या आ तब काज करे छियै वो दोसर के तऽ मजदूरी। केकरो हवेली पर तऽ केकरो ईंटा उघै छियै। अहाँ के पढ़े लिखे के उम्र, पढ़ब तऽ नहीं होत। देखियो मलकिनी, पढ़े के तऽ हमरो शौक होइत रहैया जे पढ़ाई लिखाई करू, किया कि हमर तुलिया के जतेक छला छब है सब स्कूल में पढ़े है, लेकिन एकेटा हम एहि दुआरे काज करै छी, गरीबी और मजबूरी के कारण काज कर रहल छी। अरे कितनो गरीबी रहे मजबूरी रहे, एकर मतलब कि छोट बच्चा काज करता है। अगर अहाँ अखन काज करै छी तऽ पढ़बै कहिया? सब दिन मूर्खे रहबै? आँय अगर पढ़बै लिखबै नहीं तऽ आगे जाके की करबै अहाँ? देखियो पढ़ाई लिखाई तो बंद कर। क्या बात है, क्या बात है, हमको लेबर के आप भड़का रहे से। अहीं के तऽ काम करिया? हाँ तऽ अहाँ कहलियै हम देखने तऽ नहीं छियै। आँय क्या इतना को बच्चा के गो है? बच्चा से काम करना कानूनी अपराध से पता है ना। आँय अगर बच्चा से काज करेबै तऽ अहाँ के पुलिस पकड़ के लऽ जेत। पुलिस ले जाएगा पकड़ के? बाल मजदूरी करबै से नहीं लऽ जेत पकड़ के। ई तो घर में न करता है, थोड़े भाई के मार्केट में कर रहा है। अरे घर में करो चाहे कतौ करो, बच्चा छै ना। आ भूखा बाल मजदूरी पर रोक लागल छै। रोक लागे छै आ भूख मारते त की करते से कहू। हम एतबे कहब कि बच्चा सबसे काज नहीं करवाल करो, नहीं तो पुलिस पकड़ के उठा के लाए तब लैत रहब। इसको मम्मी हमको पैसा रखा है ते हम खटा रहे हैं। ज्यादा बात नहीं की जाए तो पुलिस को पकड़ा देंगे अखने हम। हाँ ओए लड़का, तुम्हारा घर कहाँ है? बगले में। बगले में है? हाँ। चलो तुम्हारी मम्मी से हम बात करते हैं, चलो तो चलो तुम्हारे घर चले छी मालिक। छोटे बच्चे केहन जमाना भ गेलै आ से लैके बच्चा से काम करवाबै छै, कहै छै पुलिस पकड़ के लऽ जेतै। आये लछतरपुर वाली, सुनली हन कि बेटा के काम पर भेजलिए हन। हाँ बहिन, हमर बेटा आयल छलै, एक दिन के छुट्टी देने छलनि मनकीमे, अलै तऽ देखलकै घरमे किछु नहि। हाँ। ताहिके चलते हमरा से पूछलकै, माय गे कोइ चीज नहि छौ घरमे। कहलियै रे बेटा कुछ नहि छै, पैसा कौड़ी तऽ तू देलहा नहि एहि महीनामे। ताहिके चलते झुनालाल बाबू नहि छथिन। हाँ। हुनकरे पैसा कौड़ी किछु लेने छलियै हन पैसा, तऽ उएह लै बुढ़बा कहै ला। तऽ हम कहलियै बेटा रे जा काम कऽ दियहु, 200 रुपैआ हमरो दे दियहु आ 200 हुनकरो बचा दे। आ की करियै बहिन, कते समझदारी अहाँके बेटा, बुझियौ एहि उमरमे एते बुद्धि छै कि घरके ओकरा एते चिंता छै कि हमरा मायके जे छै एहि तरहके दुख तकलीफ होइए तऽ काम पर चलि गेल हन ने। ये बहिन बड़ा हमरा बेटाके अकील, बड़ा अकील। कनको जे हमरा आँखिमे लोर देखतै तऽ कहतै मम्मी तू किया कोनै छी, केला कोनै छी, हम छियौ ने। यही के बेटा यऽ? हाँ हमरे बेटा यऽ। अच्छा, अरे अहाँ केहन माँ छियै कि 9 टा के बच्चा से काम काज करबाबै छियै, अपने घर में बैसल छी। आँय ई अखन 9 टा है, पढ़ते लिखते से छोड़बा के यहाँ काज पर भेजै छी एकरा, ई कोन बात भेलै बहिन? अहूँ ओतऽ छियै? हाँ कनिया। नहि समझाबै बुझाबै छियै? अरे एहिमे समझाबै बुझाबै के कोन बात है, इंसान के मजबूरी के कारण हर काम करे पड़े छै। पेट में जब भूख लगे छै ना तो कौन चीज अच्छा है कौन खराब है कुछ नहीं देखल जाए है, बस जे चीज मिले छै उ चीज खा ले छै इंसान। अरे मजबूरी मजबूरी जे अहाँ कर रहल छी, अखन जिंदगी बच्चा के जिंदगी बर्बाद करे छियै। ऐसा नहीं कि एकरा कमाई नहीं भेजियो काज पर में, अपने से कमाओ खटाओ घर परिवार चलाओ। आई बच्चा के केना तो दुख सुख काट के पढ़ाओ लिखाओ ना। हम एगो लेडीज होके कतऽ जाउ काम करी, कहाँ पर जाउ काम करी, हमरा कतौ काम काज नहीं मिलैया। सही बात कहिया बहिन, इहो मजबूर छै बेचारी, नहीं घर वाला मरल छै, नहीं कतौ कोनो हाल रोजगार छै, ताहि दुआरे ई बच्चा कमा के जे छै अपन दुनू माय बेटा पेट पालै छै। लेकिन देखियो बाल मजदूरी करवाना तऽ कानून अपराध छै ना। तऽ अहूँ के बात कोनो खराब नहीं छै, अहूँ नीके बात। बाल मजदूरी पर रोक लागल छै, कते कहै छै लोक सबके तैयो ने बात बुझै छै। तऽ हमरा घर में कोई कमाहू खटाहू वाला नहू न है। अगर अहाँ नहीं पढ़ा बड़ बीमार पड़ल एते कर्जा बिया लेली से गाँव में कोई एगो रुपैयो देवे ला नहीं तैयारी होइए। ये बेटा ये काम काज करे तो हमर घर चलैए, नहीं तो हम कतऽ से खाए पियब, केना रहब। अगर अहाँ नहीं पढ़ा लिखा सकै छी तऽ एकर पढ़ाई लिखाई के खर्चा हम देबै, हम एकरा नाम लिखा देबै स्कूल में, बुझलहुँ? अहाँ देबै खर्चा? हाँ पढ़ाई लिखाई के। फिर हम कोना रहबै, घर द्वार केना चलेबै अपन? देखियौ अखन अहाँ कहुना के दुख सुख काटि कऽ अपने कमा कऽ खा लू, एकरा पढ़े दियौ। के देखल कि पढ़ लिख के जाके आगे नौकरी चाकरी करे, अहूँ के दुनिया बदलत। हाँ ये बहिन ठीके कहै छथिन इहो, अहाँ अपने जे छै दुखरा धुनिया करू आ बच्चा के जे छै पढ़े लिखे ला जा दियौ। के देखलक हन कि भगवान भगवती के कृपा से आगे अहाँ के बेटा के पढ़ लिख के नौकरी चाकरी हैत, अहाँ के दिन दुनिया बदलि जायत। नीके बात कहैया। आ नहीं पढ़ लिख देबै नहीं तऽ जिंदगी एकर बर्बाद भऽ जेतै, अनपढ़ होतै आगे जाके की काज करतै? ठीक छै, अहाँ सब कहै छी ने तब हम अपना बेटाके पढ़ै ला भेजबै। अहाँ सब खर्चा उठाइए रहल छी पढ़ाई लिखाईके, तऽ हम अपना बेटाके पढ़ेबै। अब हमरो बेटाके नीक शिक्षा मिलतै, नीक बुद्धि ज्ञान खुलतै, और आइ से हम अपने काम काज करबै। बाबू तुम्हारी मम्मी मान गई ना तो कल ना तुम तैयार रहना, हम आकर के तुमको ले जाएंगे, ठीक है? ठीक है, ठीक। कल तैयार कऽ रखबै। हाँ, हम तैयार कऽ के रखबै मैडम जी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा एते समझेली बुझेली। अरे धन्यवाद के कोन बात छै, छोट बच्चा से कहीं नहीं काम करवाल जाइ छै। हमरो सिहनता छै कि हमरो बेटा। अच्छा कल बच्चा के तैयार रखो। ठीक है, हम तैयार लाबे। ठीक है बाबू। केहन लेबर काम करता था, तेहन महिला आ गया है से हमको लेबर के भगा दिया है। इस 20,000 रुपया हमको लिए आता से भाई तो पूछता है हम छोड़ किधर है बोला ओ बाबा। हाँ। सुनिए तो क्या बात है? बोले कि टिन्ही टोला किधर है? टिन्ही टोला आगे है। ओ आगे है? हाँ हाँ। बोले कि इसे चूनालाल का घर बता सकते हैं? चूनालाल के घर? हाँ। इससे कौन काम है? अरे काम है। काम है? हाँ। सब तो नौकरी खोज रहा है, की बात है से नहीं के आगे जाके हाँ। मोड़ जाइएगा। अच्छा आगे जाके घूम जाएंगे? हाँ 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 हाँ। अच्छा ठीक है बाबा, thank you, thank you बाबा। ठीक है, ठीक है, जा रहे हैं। की बात है, कोई आबै छै तऽ चुनेलाल के पूछै छै। माय गे, ओ मैडम एथुन तऽ हमरा लोग के चलि जेतै स्कूल में। हाँ बेटा, मैडम एथुन ना तऽ तोरा ले जाता, आ तू ओता खूब नीक से पढ़िया लिखिया। ओते काम नहीं ने करे पड़ता? नहीं बेटा, स्कूल में काज नहीं करे पड़े छै, स्कूल में खाली पढ़ाई होइ छै। अगे माय, हम जे चलि जेबो तऽ फेर तोरा के देखतो गे? तू भूखले ले जेबी तो हम लय चलियो तऽ तोरा कमा के आनि दै चलियो 2 गो रुपैआ, तऽ ओहि से लछन पानी आनि के खाय पिए चला। हम जे चलि जेबो तऽ फेर के देतो तोरा आनि के? बेटा हमरा कथी छै, हम तऽ एक साँझ भूखलो सुति रहबै के टेंशन नहीं छै। तू जे पढ़ि लिख लेबह ना तऽ पढ़ि लिख के अच्छा इंसान बनि जेबह, आ ऊपर से तोरा नौकरी चाकरी हो जेतौ तऽ भगवान भगवती के कृपा से हमरो दिन दुनिया पलटि जेतै। ठीक छौ माय। हाँ, खाली कहै छी तऽ हम जाइ छियौ, मन दिल लगा के ओतऽ पढ़बो। बढ़िया से पढ़िह, तू हमर टेंशन नहीं लिह, हम कतौ काम काज पकड़ि लेबै, काम काज कऽ के खेबै, आ तू पढ़ाई करिह, नीक से रह बाबू, हमरा अच्छा से रह। ठीक छै। हरामी कुत्ते को एक दिन का छुट्टी लिया था और 5 दिन से काम पर नहीं आ रहा है। हाँ? मलकिनी अहाँ हमरा घर तक चलि एलियै। अरे पूछते पूछते आई हूँ। हाँ? और तू तू कैसी है? जब तुझे पैसा का जरूरत होता है तो हवेली पर चली जाती है पैसा लाने के लिए। हाँ? और जब पैसा लेकर घर में बैठ जाती है तो मतलब नहीं है कि किसका पैसा देना है नहीं देना है। देखो मलकिनी, अब हमार बेटा अहाँ के हवेली पर काज करेला नहीं जाए, अब हमार बेटा पढ़ते लिखते। क्या बोली? तेरा बेटा काम करने नहीं जाएगा? ना, अब हमार बेटा काम करे नहीं जेते। अरे तो 20,000 रुपया जो एडवांस लियो वो कौन सदाएगा? तेरा बाप? नहीं मलकिनी, हमार बाबू ने हम सदेबे, आप काम काज करबे हम, और ओइमे से आके थोड़ा थोड़ा पैसा करके सधा देब। अरे मुझे कुछ नहीं सुनना है, मुझे पैसा लेना है, और तू काम करके सधाएगी ना? कब तक काम करके सधाएगी? कब तक काम करके सधाएगी? कब तक? देखो मलकिनी, हम कह देली ना जब हम अहाँ के पैसा सधा देब, हमर बेटा नहीं जात काज करे। और ये काम करेगा, ये हवेली पर काम करके पैसा सधाएगा, मुझे कुछ नहीं पता है। अरे चलो चलो मलकिनी, हमरा बेटा के छोड़ दिया। छोड़ ना, तुझे समझ नहीं आता है क्या? हाँ? एक बार समझाती हूँ नहीं समझ आता। चलो चलो मेरे हवेली पर काम करके पैसा। मलकिनी छोड़ दू हमरा बेटा के, हम कह देली ना हम पैसा के सधा देब। हट यहाँ से, चल चल। छोटा कहीं का पैसा लेकर बैठ गया। मैडम जी हमरा बेटा के कहलक पढ़ेबै लिखबै नीक संस्कार देबै, आ तब जाके हमरा बेटा के ले जाइ छी। गरीब का बच्चा पढ़ता है, तुझे किसने कहा? खाने के लिए तो मर रही है और अपने बेटा को पढ़ाएगी, औकात है तेरे पास जो बेटा को पढ़ाएगी? हाँ? अरे हम नहीं पढ़ेबै, एगो मैडम जी आयल छलखिन हमरा घरे, उहे कहलकै पढ़ाई के पूरा जिम्मेवारी हम लेबै, पढ़ा लिखा के एकरा बढ़िया अफसर बनबै, आ देखबै हमर बेटा एक दिन पढ़ लिख के बढ़िया आदमी बनते। ओ, तेरा ख्वाब कभी पूरा होने वाला नहीं है। तेरा बेटा मेरे हवेली पर बर्तन मांजेगा, 5 दिन से बर्तन रखा हुआ है, ऐसे ही मेरे घर में कचरा लगा हुआ है। हाँ? जब पैसा देने आएगी तब अपने बेटों को लेकर जाना। छोड़ो अपने बेटे को, चलो हमरा बेटा के नहीं, चलो चलो। बेटा बेटा ई कैसन औरत है, एगो माय ओखो माय के ममता के नहीं जाने। हम कहली अपना बेटा के पढ़ाब लिखाब नीक इंसान बनाब, आज आके हमरा बेटा के घिसिया के लेकर चलि गेल, एको रति दया माया नहीं है। रे डीलरबा तोरा मुँह में होता घाव रे, सूरा वाला गहूम देला आकर वाला चाउर रे। बजर खसुआ डीलरबा तुमसे ने सूरा लागल छ से गहूम देलक हन, आ चावलो जे लेलियै हन से मार अकरी भात बना कऽ खाइ छियै तऽ एक रति ने कट सन मुँह में जोर। कहाँ गेल अहाँ के दुनू बच्चा? अहाँ दुनू बच्चा? हाँ, सोचलियै अहाँ दुनू बेटा बेटी के आ चूना लाल के आ एगो बौका के धिया पुता छै, ओकरा सबके अपन संस्था के द्वारा एडमिशन करवा दी स्कूल में। हाँ, ओहि हमर संस्था के द्वारा खाना पीना रहना सब फ्री। हाँ, पढ़ाई लिखाई में जते करते जब तक करते ना तब तक ओतऽ रहतै। ये बहिन पहिले जे अहाँ कहतियै तऽ दुनू बच्चा जे छै हमर नानी गाँव चलि गेल छै, आ पहिले जे मालूम रहितै तऽ राखि लितियै, लेकिन अहाँ चिंता नहि करू, अहाँ कहलियै ने तऽ दुनू बच्चा के जे छै हम साँझ में मंगवा लै छी। अहीं के भलाई के खातिर ने कहै छी। हाँ, से तऽ कते बढ़िया पढ़ि लिख ले तऽ अहीं के ने नीक रहत। हाँ, आ सब कुछ सरकार द्वारा फ्री अबै छै तऽ कथी ओहिमे की जाइ छै? बुझियौ हमरा पता नहीं नहीं। अब नहीं, नानी गांव चल गया। हाँ, नानी गांव बुझल। चलि गेलै। हम सोचलिए सब बच्चा के लऽ जाके एके बेर एडमिशन करवा दितिए, लेकिन कहै छी नानी गांव चल गेलै तऽ कोई बात नहीं, जाइ छी चुनल लऽ के लऽ लै छियै आ बौका के धिया पुता है तेकरा लऽ कऽ आ जाके एडमिशन करवा देबै। अच्छा ठीक छै, ठीक छै, चलै हम छी। मंगवा लै छी। हाँ, मंगवा ले अपना धिया पुता के यहाँ। हाँ। ठीक। बुझी कते सुंदर बात कहलकै। आँय, हमर दुनू बच्चा के मंगवा लै छै नानी गाँव से आ ओतै जे छै जतऽ कहलखिन हन ओतै एडमिशन करवा देबै। जहन सब सुख सुविधा मिलै छै तऽ की जरूरी छै कि दोसर जगह हमर बच्चा भटकै, अंगना गाँव घरमे भटकै? ओहिसे बढ़िआँ छै कि सब चीज मिलतै आ नीक से जे छै पढ़बो लिखबो करतै। आइ नक्षत्र प्रधानी, अहाँके मोनमे की यऽ? आँय, पैसा नहि दै छै? काका, हम हिनकर पैसा दे देबै, ई बात नहीं जे हम बुरा दे। देखबै तऽ करै छथिन घर के हालात कैसन है। एगो बेटो छै, काम काज करै छै, ओतौ से हम एडवांस पैसा उठा लेले छी। हमरा तो काम करै छलै एगो मौगिया के से डिस्टर्ब कऽ देलकै हन। आँय, ओहि दिन से काम छोड़ि देलक हमरा तो। ओ बात नहीं छै काका, हम हिनकर पैसा दे देबै। हमरा पैसा चाही, कते दिन भऽ गेलै हन। हम नहि मानब, नहि तऽ बहुत खराब बात भऽ जायत, से कहि दै छी। आ हमर बेटा काज पर से पैसा भेजतै ना तब हिनकर पैसा दे देबै। गेलै काज करे ला, ले गेलै मिलके। तऽ नहि बेरमे तऽ बड़ मोन लागैया, दै बेरमे अथी लागैया। हमरा अथी पढ़बै छी, नहि तऽ घर पर कब्जा हम करब, से कहि दै छी। काका, मजबूरी के कारण हिनकर पैसा रखने छियै, न तऽ हम कब के कब दे देने रहितियै। हमरा घर में तऽ देखै छथिन, घर वाला मरि गेलै, कोई कमाई खटाई वाला हम ओ सब नहि जानू, हमरा पैसा चाही। इतना टा के बेटा है, ओकरा हम हवेली में काम धरा देने छियै। ओ आइ कहले छलै पढ़े लिखे ला, मैडम जी आयल छलखिन जे हम ले जेबै पढ़ेबै लिखेबै, आ तब आके ओ मलकिन आके ले गेलै हमरा बेटा के। खाय के प्यार आ पढ़बै लिखबैया, पढ़बै लिखबैया, नहि तऽ घर पर हम कब्जा करि दे, से कहि दै छी। हम जा रहल छी। हम हिनकर पैसा दे देबै। हाँ, से कहि दै छी, नहि देबै तऽ नहि हम घर पर कब्जा कऽ देब तऽ फेर पूरा निकालि देब घर से बाहर, से बुझि लिअ। की बुझि रहल छियै? दै छियै तऽ ओ लाइयो हम जानै छियै। काका, हमर बेटा भेजतनि तऽ हम दे देबनि। एते हल्ला चिल्ला करै छथिन तऽ कतऽ से देबै हम पैसा? हमरा हाथ में रहतै तऽ हम अपने दे दितियै पैसा। हाँ हाँ, पैसा एको गो देने छियै? जुहो के काम करै छलै तऽ सेहोमे से काटै छलहुँ, तऽ सेहोमे के काम हमर छोड़ि देलक हन। आब कतऽसँ से देबै अहाँ? आँय, हमर बौआ भेजतनि तऽ दे देबनि। ठीक छै, घर पर नहि हम कब्जा करब तऽ फेर कथी लए। हम जा रहल छी। हे भगवान, कतऽ से हिनका सबके पैसा देबै? एगो बेटो छै, ले कहलियै पढ़ेबै लिखेबै नीक अरे नौकरी। कहाँ के चुनाल के मम्मी? अच्छा, रो काहे रहे हैं आप? रो काहे रहे? अरे खुशी का दिन है आज, आपका बेटा के भविष्य उज्जवल होने जा रहा है। उसका नाम लिखा देंगे, पढ़ेगा लिखेगा, कितना अच्छा रहेगा। हमारे संस्था ने फैसला किया है कि आपके बच्चे का पढ़ाई लिखाई का खर्चा, खेवा खर्चा सब कुछ वहीं फ्री मिलेगा। मैडम जी, केकरा ले जेबै पढ़ाबे? हमर बेटा आता रहतै तब ना अहाँ ले जेबै पढ़ाबे ला। या नहीं है? घर के हालात देखते हुए अपना बेटा के एगो हवेली में काज धरा देलियै, ओते काज करै छै। आ आयल छलै मलकिनी, हमरा बेटा के लेके चलि गेलै। चल गई लगे? हाँ। अरे तो अहाँ जाय केना देलियै? मलकिनी की करियै? हाँ, अहाँके तऽ कहि केना गेल छलहुँ हम कि हम अहाँके बच्चा के लऽ जायब, पढ़ायब लिखायब ओकरा। मैडम जी, ओ बात नहीं छै, मलकिनी से हम एडवांस रुपया उठा लेले छियै। मन खराब छलै ने हमर, तऽ पैसा कौड़ी हाथमे नहि छलै, तऽ जाके मलकिनी से हम 20,000 रुपया एडवांस ले लेलियै आ ओकर पैसा हम नहि दे पेलियै। ओहिके चलते बे आयल छलै, हम बेटाके तैयार करै छलियै इसकुले ले जाय ला, ओ आयल छलै मलकिनी, हमरा बेटाके घिसीट कऽ ले गेलै। हम कुछ करियो नहि सकलियै। घसीट के लऽ गेलै? हाँ मैडम यानी कि जी। अहाँके बच्चा से जबरदस्ती काज करवाबैया? जबरदस्ती ले गेलै। हम कहलियै, हुनका समझेलियै कि से देखू मलकिनी, हमरा बेटाके पढ़ऽ लिखे दिअ और हम काम काज करबै ने तऽ हम अहाँके थोड़े थोड़े पैसा कऽ के सधा देब, मगर यह कोई बात नहीं सुनले मैडम जी। एहि तरह के बातचीत, अहाँ घबराउ नहि कनिको। अहाँ तऽ हुनकर घर देखने छियै ना, कहाँ काज करे अहाँके बेटा? हम का धरन छी तऽ देखले नहि रहबै। तऽ अहाँ चलो हमरा साथे, अहाँके बच्चा के हम इंसाफ दिलेबै। कोई जबरदस्ती अहाँके बच्चा से काज नहीं करवा सकैया। बाल मजदूरी करनाइ अपराध छै और तैयो जबरदस्ती कोई बच्चा से काज करेतै? अहाँ कनियो घबराउ नहि, खाली चलू हमरा साथे, अहाँ सबके हम इंसाफ दिलायब। ठीक है, चल। चल। मलकिनी, हमर हाथ खोल दिया ना, हमरा बड़ जोर से भूख लागल ये। भूख लगा हुआ है, हाँ? अभी तो हाथी बांधे हैं, अभी पैर बांध कर 10 दिन तुम्हें खाना पीना बंद करेंगे तब तुम्हें दिन खाना बंद कऽ देबै। हम की केलहुँ अहाँके? क्या किया है? हाँ? तुम एक दिन का छुट्टी लेकर गया था, हाँ? अब 5 दिन जाकर बैठ गया। तुम्हें पता है मेरे घर में गेस्ट आने वाला था और 5 दिन से मैं काम कर करके थक चुकी हूँ। अब तो तुम्हें ऐसा सजा दूंगी, ऐसा सजा दूंगी कि ना तुम्हारा माँ बचाने आएगा और ना कोई बचाने आएगा। चलो तुम्हें काल कोठरी में जाकर बंद कर दिया। मलकिनी हम तो मजबूरी है नहीं गया, चलिए अपना गाँव में। हम अतः जे गेलिए तो देखलिए घर में कोनो लाचन पानी नहीं चले, ताहिके चलते 5 दिन हम ले गेलिए। कहलिए काम काज कऽ के पाइ कमा के आ मायके किछु लाचन पानी खरीद के दऽ देबै, तकर बाद हम जेबै। तब मैं यहाँ चले एलिए। अच्छा तो तुम मेरे को सिखाता है? उठो उठो उठो, तुमको आप कार कोठरी में बंद करके रखेंगे, तब तुम्हें पता चलेगा कि मलकिनी का 20,000 रुपया का कीमत क्या चुकाना पड़ेगा। क्या हाल किया है बच्चे की, हाथ पैर सब बांधा हुआ है। आखिर क्यों बांधी है बच्चे का हाथ? अच्छा तो तुमसे बच्चा नहीं मिला तो औरत सबको बुला कर लाई हो अपने बेटे को बचाने के लिए ना? देखो तुम मुझे जानती नहीं है। अरे तुम कौन हो जो तुमसे डरूं? तुम एसपी हो कि कलेक्टर हो? देखो मैं एक एनजीओ संस्था चलाती हूँ और बाल मजदूरी पर रोक लगाती हूँ, अब तुम इतने छोटे से बच्चे से काम करवाती हो। अरे फ्री का काम नहीं करवाती हूँ, पैसा देती हूँ, पैसा। हाँ, और 20,000 रुपया इसकी मम्मी ने लिया हुआ है। मैं किसी से ऐसे फालतू में काम नहीं करवा रही हूँ जो तुम आई हो मुझे हुक्म चलाने के लिए। अब 20,000 रुपया भूल जाओ, इस बच्चे को फ्री करो। चलो मैडम लेके चलो इसको। अरे खबरदार इस बच्चे को छुई भी तो नहीं तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। मुझे मजबूर मत करो, समझा देती हूँ तुम दोनों को। हमरा बेटा के जाय दिया। अरे तेरे बेटे को कैसे जाने दूंगी? निकल मेरे घर से। हमरा परचावा बेटा के जाय दिया, मलकिनी जाय दिया हमरा बेटा के। बच्चा के मार के के आके मिले हमरा बेटा के जाय दिया मलकिनी, मलकिनी मार के। अरे जाती है कि नहीं जाती है? हेलो इंस्पेक्टर साहब बोल रहे हैं? जी बोला जाए। जी सर हम एनजीओ संस्था से बोल रहे हैं, फोफी देवी। जी बोलिए। कह रहे हैं यहाँ पे ना टिन्ही टोला पे एक बच्चे से बाल मजदूरी करवाया जाता है और उस पर में हम आवाज उठाया तो वो औरत हमसे लड़ने लगी। जरा किसी को भेजते 5 मिनट के लिए। कोई बात नहीं मैडम, मैं भेज रहा हूँ। ठीक है सर, thank you. समझ नहीं आ रहा, सबको बुला कर लाई थी ना कि मुझे मार खिलवाई है ना, मुझे मार खिलाने के लिए। मैं बचा ले, मैं जल्दी छोड़ दो। आज तुम्हारा ऐसा हालत करूंगी कि कोई तुम्हें बचाएगा नहीं, कोई नहीं बचाएगा। और सिपाही साहब जल्दी आओ। कहाँ? अरे बेटा जी हमरा बेटा के बचा ले, हमरा बेटा के ले गेला घर में मारपीट करे। कहाँ है? करे बेटा छे जेकरा से बाल मजदूरी करवावे छे। कहाँ गई तुम महिला? हमरा बेटा के बचा ले मैडम जी, हमरा बेटा के बचा ले। तुम नहीं आई हो क्या? क्या बात है, काहे हल्ला कर रही? हेलो इधर आइए, बाहर निकलो। हमर बेटा बाहर निकलो। अच्छा ना बाबू, बेटा बेटा कहाँ छे? बेटा चला चला बेटा, बाबू बाबू कहाँ छे? चला चला कहाँ छे? बेटा बेटा चला। बेटा बेटा तेरा कुछ नहीं होता, अब पुलिस आ गई। बेटा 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 बचा ले, हमें बचा ले। नहीं बेटा अब तोरा कुछ नहीं होता, मजबूरी हालात खराब हो के कारण हम तोरा आता खाम में लगलिए। हमने चले जबरा बेटा के जान पर पड़ जाते। हम जाने मर के लिए ते कसाई हमरा बेटा के ते मारत पीटत, मगर बेटा अब कुछ नहीं होते। अब तोरा आता से एकदम मुक्त का काम ले जेबा। मैडम जी अब तोरा पढ़ल ता लिखाई ता हम लिख शिक्षा देते बेटा। मैडम जी पुलिस के बुला लेलकै फोन कऽ के। आब तोरा मन के नहीं किछु नहीं करते बेटा, किछु नहीं करते। हाँ मैम, ला तो चल, ला चल, ला चल। हाँ बेटा, हम अपना बेटा के ले जेबे। अब अब अपना बेटा के पढ़बे, अब बेटा के हम किछु नहीं होय देबे। कौन बेटा? चल बेटा, तो फेल थाना लेके चलिए इनको, चलिए। हमरा छोड़ दिया। अब जिंदगी भर तुम वही रहना, वही रहना। कितना बार तुमको समझाए कि बच्चे को छोड़ दो, छोड़ दो, लेकिन नहीं, बाल मजदूरी करवाना है तो करवाओ। और कहली कि हमें ना थोड़ी काम करवावे चलिए। अरे 20,000 रुपया लेवे के चले, तै दुआरे ओकरा से काज करावे चलिए। अरे 20,000 आप छोड़ो, तुम्हें 20 लाख रुपया कहीं ना लग जाए, समझी ना? तुम्हें मालूम था कि बाल मजदूरी करवाने कानून अपराध है, फिर भी जोर जोर से उसके साथ तुम काम करवाती थी। हाँ, शर्म नहीं आया? बल्कि उसका मदद करना चाहिए पढ़ाई लिखाने में, और तुम इसके साथ काज करवाती थी जोर जोर से। चलो चलो। बहुत बहुत धन्यवाद मैडम जी कि हमरा बेटा के बचा ले ली, न तो हमर बेटा एहि मौगी के गुलाम बनकर रहे चाहे। लेकिन एक बात ओहे के कारण हमर बेटा आजादी के जिंदगी जिए। लेकिन एमे सारा सारी गलती अहाँ के ये ना, अहाँ के गलती है। हाँ मैडम जी, गलती तो हमर है। हालात मजबूरी के कारण हम अपने बेटा के काज पर भेज दिए। हम नहीं चले कि हमरा तुम्हारा बेटा के साथ इतना जुलूम करते, इन नाना तो बच्चा के नहीं मारते पीटते, एक नंबर में दर्द औरत है। लेकिन आप घबराओ नहीं, एकरो सजा एकरा मिल गेले, आप मिल गेले, जिंदगी भर आप जेल में सकते। और अहूँ के नहीं घबरा, हम कहली ना अपन संस्था के तरफ से अहाँ के बेटा के लऽ के जाब, हम स्कूल में नाम लिखेबे, ओतऽ रहना खाना पीना सब फ्री रहते, और जब तक अहाँ के बेटा के पढ़त सब मदद होते हमर संस्था के तरफ से, बुझलिए? काल्हि के लऽ जेबै एकरा आप, ठीक? ठीक। आइ पहिले एकर किए के सजा एकरा दिलवा दिए। मैडम जी एकरा नहीं छोड़म, बहुत निर्दयी औरत है, बहुत और बेटा के साथ बहुत जुल्म केलक। अच्छा ठीक छै, ठीक छै। चुना चुना हमरा छोड़वा दे, हमको छोड़वा दे, हमको छोड़वा दे। जब जुर्म करे तब तब नहीं सोच रही थी। हाँ देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, बाल मजदूरी करवे के नतीजा की होय छै, केहन सजा होय छै। बाल मजदूरी करोनाइ कानून अपराध छै, ताहि दुआरे कहै छी बाल मजदूरी पर रोक लगाओ।